मिथिला हम कुंदन झा, हमरा सब संगे बहुत आदमी छथि और आइ अहाँके मतलब मिथिलाके एकमात्र गाम देखायब जाहिमे कोजागराके राति नहि कोजागराके दिनमे मखान परसल जाइ छै। और हमर सबके टोली निकलि चुकल छै मखानके लेल और एहिमे जे छै बहुत आदमी सब छथिन और अहाँ सबके पूरा ब्लॉगमे आइ देखायब हमसब केना दिनमे मखान लै छियै। आब हमसब निकलि चुकल छी लगभगमे 40-50 आदमी, ठीक छै, 20-25 आदमी आगुओ चलि गेलखिन हँ। सृष्टियो जा रहल छै मखान लै लए। सृष्टि तोहर गमछा गमछा लै लए गेलै सोनुआ जल्दी। ई भाईजी के सबसे ज्यादा मखान भेटतनि, सबसे पैघ छथिन हमर सबके। अगला साल हिनकर होय वाला छै। किनकर? हे अगला साल के कोजगरा के लेल अहाँ सबके या एक मिनट सृष्टि देख रहल छियै पूरा गाम में मतलब लागे एकलौता गाम छै जतऽ दिन में मखान लेल जाइ छै। ओना हमरा जहाँ तक पता यऽ बहुत गाम के टच में हम छी, ओतऽ जे छै राति के मखान लेल जाइ छै। चलो एकटा यूनिक वीडियो के एक्सपीरियंस भेटत अहाँ सबके, बस देखैत रही। इएह देखियौ हमर भाईजी छथिन आ भाईजी के पाछू भाईजी, भाईजी के पाछू भाईजी, ओहिके पाछू चचा, ठीक छै। तऽ मजा आयत अहाँ सबके, बनल रहू वीडियो में। पकड़ ले। अंदर तक कर लिया। चलो कुंदन मामा हम ही नहीं है, हम ही नहीं है। अरे तू आ ना, ले ना, आबि जो, ठीक छै। आब एकटा सॉरी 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 एक आब अलग फोटो डाल दियौ। हे आप लुटका कानून बनबै जाओ, राति में मकान पड़ता जे एता तिनका भेलै नहि एला नहि भेलै। लुटका लुटका भाँज नहीं नहीं बायां हाथ में दिया रही। चल हे हे जमाना में जे होइ छलै से एते टा देखै छियै। अरे रुकू रुकू ना, चल दे दिया बच्चा के दियौ भाड़ा। हटा टोली निकलि रहल छै, टोली निकलि गेलै हमर सबके। कहै छथिन टोली। चलो आसू। हाँ कतऽ जा रहलियै हन? अरे यार मखान लै लए गेलहुँ, जा रहल छी। दू जगह तऽ मखान लेलहुँ, ठीक छै। और अखन जे छै सुनैमे आयल छियै कि 6-7 जगह छै एते मखान भेल हँ। अरे की बताबी, हम कोजगरा दुआरे मखान दुआरे हाँ। हम कम से कम 5-6 दिन अगला टिकट कऽ देलियै। बाप रे बाप। पहिले तऽ हमर जतरा के पराते छल, हाँ। लेकिन बुझलियै कि नहि कोजगरा छै करगर, तऽ हम कनी और 5-7 दिन आगे बढ़ा देलियै। भोज तोज खेलहुँ कि नहि? हाँ भोज तोज सब छै, आइयो छै भोज। वाह वाह, चलो हमहूँ साँझ के मिलै छी। काल्हि खना राति में रहे 3 जगह से कोजगरा के भोज। बाप रे, कतऽ कतऽ जायब, लेकिन एके जगह गेलहुँ। चलू ठीक छै, ओतऽ मखान लेल जाय, नेक्स्ट जगह पहुँच गेलहुँ अपना सब। के मारै छै? के मारता अहाँके? के मारत ओकरो लेल कनि दऽ दियौ बच्चा के। लऽ ले, लऽ ले, भऽ गेलौ तोहर मखान। ठीक छै, कॉलेज से लिअ, लऽ लिअ। भऽ गेलै, भऽ गेलै एक। बस एकटा देखा। किछु बाजि दियौ। मखान लैके लेल हमसब पानि सेहो क्रॉस कऽ रहल छियै। गाममे रोड तऽ बनल छै, लेकिन मेंटेन ओहि लेवल पर नहि भऽ रहल छै। तऽ कोजगराके एकदम पूरा भीड़म भाड़। पाँचवा जगह जतऽ हमसब घुसि रहल छी मखानके लेल। आओर देखियौ, अहाँ सबके नीक लागल हैत ई वीडियो। आओर एक दू जगह आओर बाकी छै, पूरा देखायब हमसब आ लास्टमे देखायब हमरा मखान कतेक भेलै। हटा ना, सुनै नहि छी। कहाँ आदि आदि सन तऽ नहिए नहि छी। सृष्टि, कथी ले लेलियै? मखान। नहि नहि नहि, दियौ। सृष्टि, कथी ले लिअ? कथी ल मखान ले लेलियै ना? नानी कहानी पर। हाँ, आब हमर सबके 6 जगह भऽ गेल यऽ। लास्ट एके जगह पर एके फैमिलीमे 2 टा कोजगरा छै। किया नहि, हमर गाममे 8 टा कोजगरा रहल। देखायब आओर लास्टमे देखायब कते मखान हमरा सबके भेटल। आओर लास्टमे एते रहतै, रूपाली रहतै, आशू रहतै आओर एक आदमी रहथिन, बतेता। तबे तक बनल रहो। सृष्टि। बुच्ची वाला दऽ देतै। चलो अपना सब तारा मंदिर। आसो आता है, लास्ट में अपना शूट करके एडिट करके डालो दिए। पान यऽ कोजगरा के 8 जगह के मखान हम सब लेलहुँ। अपन अपन कलेक्शन देखा रहल छी। हमर एतेक भेल, कहीं सृष्टियो के छै, आशू आओर रूपाली। रूपाली। हाँ। उसका कोजगरा सर्वेक्षण भऽ गेलै? भऽ गेलै। पूरे सर्वे कऽ कऽ अपना सब आबि गेलहुँ हन। 8 जगह छलै, यानी कि अनगार टोलमे सालमे 8 गो बियाह भेलै हन। लड़का के। लड़का के। लड़की के तऽ कोनो बाते लड़की नहि। के नहि कहि सकै छी, लड़का के भेलै हन। चलू, तऽ अहाँ सबके नीक लागल हैत वीडियो। नीक लागल तऽ शेयर जरूर करू। जय मिथिला, जय जय मैथिली।